रोमिता भेलै रतिया रो पेरा तक थोतै कनिया रो। रो सार, अभी दिने है तो रतिया केना भ गेलै? रे पोठिया, बात से नहीं है कि हमर जहिया से बियाह भेलै ने, तो हमर मन कथी होइत रहे मालूम? खाली कि कखनी राति हुई। ए, ऊ बात हौ। हाँ। चल। बात नहीं बुझित रहे छी तू, तेदार वन फॉलो फॉलो में गाना गवाइत रह। कहियो नहीं घरे भेटे हमर पैसा लेला, आज 2 महीना भ गेलै आ नहीं के नहीं पैसा दिया के नाम ले ही, लेकिन सब दिन याद राखऽ पड़े, बुझी नहीं छी। ए, घूमे के अंजना लाट साहब के बेटा रहते, पैसा लेने से दिया ना में औकात नहीं होबा। कैला ना बाजै छी ए भौजी? अरे बाप रे, कैला उन्ना बजै छी? पैसा लगे उनके जोर से बजै छी। पैसा वाला पैसा आदमी कते दिन रखे या? महीना लाग गेल, अहाँ देबे कहिया? हाँ, तो हम दऽ देब ने 1-2 महीना के बाद में। 50,000 अहाँ ले लिया, अभी ब्याज के ओकर भऽ गेल होते ओते। तो अहीं कहलियै हम ब्याज नहीं लाब ने। कहिया कहली ब्याज नहीं लेब? ओते दिन रखबे तऽ केने ब्याज लेत आँय? देखी रो, ई कहल के अपने हम ब्याज नहीं लाब। ए, जमा पैसा घरे पुंगा तऽ केस कऽ देबो। आ के भौजी, छोटो छिन बात में केला केस के बात लबै छी? नहीं टेंशन लो, हम कमाई जाइ छी बुझलियै, तऽ अहाँके हम पैसा तीर देब। कहिया आब कमाई जेबै अहाँ? बियाह के 3 महीना भऽ गेल, गेली नहीं कतौ आ कमाई छी, बूढ़ में कमाई। आब जेबै ने, आब एहि महीना में जेबै ने, राउंड ने बात करै छली, बात विचार हम दुनू के कहियो जावा नहीं तऽ हमरा मतलब नहीं। हमरा घरे पैसा नहीं पुंगल 50,000 तऽ हम कह दै छी नहीं नीक बात हो। हेते हेते पुगा दे भौजी। लाड साहब के बेटा जी का बौआ या ढहना हबो, जाओ पहले पैसा कमा के लाओ। हेते घरे नहीं कहबे ओना। कैला नहीं कहबे? ये कैला नहीं कहबे? घरी से एली है, कह देली घरे। हेते जाओ। कहीं क्या? तब कही केकरो ऋण नहीं लिया चाहिए। मिता यो, अब अहाँ के घर दुआर छोड़ऽ पड़त कमाइ ला जाबी तऽ। आ कथी करबे मिता, आब कर्जा वर्जा है तऽ कनी दिन के लागी चलि जेबे फेरो, लेकिन बेसी दिन नहीं रहबे। मिता, ओतौ ने दिन में रतिया करऽ लगबै। छोड़ू ने मिता, अहूँ कते बात के धरने रहै छियै। ए, अहाँ के गाना सुनलियै तै पर कहलियै। कनिया। हाँ बाबू। मर कनिया, अखन तक तू झाड़ियो बाहर करै छ, खाना नहि बनलै? नहीं बाबू, नहीं बनलै खाय ला, अभी घर अंगना बाहर छै, बनबै छियै ने, खाली खाइए खाइए करै छै। भूख प्यास के बेर भेलै तऽ नहि पुछिए आँय? भूख प्यास के बेर भेलै तऽ बनबै छियै ने, ताले बैठू ने, गैस पर बनबै तऽ कते देर हेतै गो। अच्छा ले, जएह करबै वएह सही छै, सकाले उठबै से तऽ हेतै नहि। हे ने बुढ़बा कखनी उठै छै, नहि उठै छै, इहे देखे मने रहै है। ले ले ले, जल्दी जल्दी कर, भूख लागि गेल। करै छियै ने, बट पजे। ठसके। कथी भेल? कहलिए कथी? हाँ। कर्जा सब देह पर चढ़ल जाए क्या, आदमी रस्ते पैरा टोक दिया बुझलिए। कहलिए कमाई ला तो जाए पड़ते। कमाई ला? हाँ, कमाई ला कतो जाए पड़ती ना। आई बुढ़वा जे मोटका है से कथी करते? आय, दिमाग कहीं नहीं है, बूढ़ बाप है, अखन तो हम जो पठा देबे ओकरा त हमरा गांव में कथी कहत लोग? आयो बूढ़ बाप के ध्यान हैगा, 3 महीना अपना दुनू के बियाह के भेले, उ नहीं सोचा है अहाँ के केना रहबे, अहाँ बिना नहीं रहबे हम। आ त सब सोचाई है, लेकिन कनी बुझ मजबूरी नहीं बुझी छी, दिमाग कथी के कथी मजबूरी छै हमरा। कथी नहीं जाय के कमाई तमाई ले, बुढ़वा जेते और कोई न जेते, अहाँ हमरा ला रहू, हमरा नजर से दूर नहीं हाथ से कह देलिए, उहे कह उहे ला बियाह क के देख, लोलिए। देख, बेसी बजले तो फिर हम रौ रूपचंद, ठीके तऽ कहै छौ कनिया, कथी लए हल्ला करै छ? हमही जेबै काम करै ले। आयो एते लाज जे होय है, बूढ़ बाप केना जत कमाई ला तऽ से रहित तऽ पहिले कमा खटा लेत, ओहिके बाद हमरा से बियाह करतिए। ए तो केकरा कर्जा वर्जा नहीं होई गे, केना तो बजने से बेकार ने। और हाँ, एक बात सुन लू, अगर हमरा छोड़ के अहाँ कमाई ला गेलियै ने तऽ हम मर जायब, पहिले कहि दै छियै। अरे रूपचंद, धमकी दिए दोसरा के। रे आय। टेंशन नहीं कर, ठीके बात छै, हम जाइ छी बुझली कमबै ले। अरे कनिया हाथ के तखन मेहदियो ने छूटल छौ, तऽ तू केना जेबही बौआ? 3 महीना भेलै घरे पर। तोरा जे हम अखन तक पठा देबऽ कमाई ला तऽ कथी कथी गांव समाज एकरा कहे तो मना लै छी ने, तू एना नहीं बाजल बीच नहीं में। नहीं नहीं, देखी कनिया अखन लव कनिया छौ बुझली ने। तू टेंशन नहीं ले, आ शिवा और के जाइ छै पंजाब जेतै, आब सीजन भऽ गेलै धान काटक के, तऽ हम पंजाब चलि जायब, जे सकबै से अपन जे कुछ हेतै ने। फेरो उहे शिवा हमरा ठोली मार दे तब तू बुढ़ा, हम तोरा बुढ़बा देखबै छियै। रूपचंद, ठीके कहै छौ कनिया बेटा, देखी हे अखन धिया पुता छै बुझली, आ तू रहबी तऽ कनिया के नीक लगतै, मन लगतै। अरे हम बूढ़ आदमी घर में रहने आ नहीं रहने की फर्क पड़तै? से तऽ हाँ। बुझली ने, तू इधर लड़ाई झगड़ा नहीं कर कनिया संगे रह, ओहनो हमर बूढ़ हड्डी छै, आब जाइ छियै काम, जाबे जेबै ताबे करबै ने। तऽ नीक से करिया काम दाम। हाँ, तऽ हम जाइ छियै शिवा से पहिले भेंट के बात कऽ लै हाँ, छियै। जा बाबू जा। हाँ, जाए गे, जाए के नहीं करने छै, मन तो कखनी चल जाए, अखने कोई हमरा जे टोला पड़ोसा के आदमी ठोली देलक ना तो जुतिए उतरा तखन ता। लियो, एमे धऽ देली बनाए के की कहै छै पुरुकिया आरू। तो हम तो कहते छोड़ दियो अखुन तो। कथी छोड़ दियो? ये बाहरे में लोग कमाए है, गांव में नहीं कमाए है। आ गांव में कथी कमेबे अहाँ? कथी कमेबे, धान कटनी के समय चले धान कटबे। हाँ, 1 महीना के बाद धान कटते, 1 महीना के बाद ई घरे में 1 महीना बैठल रहते ना। तो वो तो नहीं कटाई अखनी। अहीं बुझै छियै नहि कटाइ छै, पंजाब में पहिले कटा जाइ धान, जाओ ओतऽ से तऽ काटब। है सुनू ना, वही असगरे काटे पड़तै तऽ नहि मन लगतै, आ अइया दुनू प्राणी मिल के कटबै तऽ बड नीक लगतै। बड नीक लगतै ना। बेसी बहाना नहि करू हमरा, बुझलियै ना? जाउ तऽ पहिले काटि कऽ आउ, तबे तऽ दुनू गोरे मिल कऽ काटबै। जाउ, पकड़ू बैग। बड अथी करे, हमरे पॉलिसी मारैत रही जैसे मान जेतै मुँह आ पिंगलो काका जेतै ना। कहने तऽ छलै बुढ़बा के हमहूँ जायब। तऽ चलू चलू। बौआ हे। हाँ बाप। कनिया के कुछो नहीं कहिए, निके से रहिए मिलजुल के कनिया। हाँ। छौड़ा कुछ बोलिए देते तो कनी मिले के रहिए। होतै। आ हम ओतऽ से शिवा के फोन हेतै ने, बुझले ने, हम शिवा से फोन कर देबै। हाँ होतै। तो से टाइम टाइम पर फोन ये करिया। ले तो भैया। ए शिवा भाई। हाँ भैया, कह ना। चल ना तऽ कहै छला ट्रेन कतऽ चढ़ऽ पड़तै फेर एकरा सबके। हे सुनो ना, कहै छियै शिवा काका, कनी बाबू के कनी ध्यान दिह, भीड़ काम सब में नहीं बेसी भीड़ा भिया। ठीक है बुआ, तू साफे टेंशन नहीं ले, बुझलिए? हम आ भैया मिल के जे है ने दुनू आदमी ओइजा बढ़िया जगह कमेबो, आ भैया के कोनो भार नहीं हम अथी कर देबो। हाँ तऽ ताहि दुआरे हम तोरे भर पर दै छियै ने। कहियो काल चलो ना। कतऽ फोन करे ला तऽ चलू ना कनी जल्दी। लगा एकदम दिहा। कह देबे, खाली तू जे है ने कनी काकी पर ध्यान देत रहिए। है तऽ काकी कोनो काम से हम रहते ने तऽ हम करि देबे। ठीक छै। आ चलू ना जल्दी, ओते केला चिंता लै छी, ओतो तऽ धाने कटतै, ओतो धाने काटै छलै। ए कनी तू तऽ कनी आराम से बज। ले ले जाय पर महीना नहीं करबू हाल। ठीके छै, नीक से जेबै एक भैया। हेतै हेतै। तऽ ला ना हेतै। बाउ, हम कते दूर जिया धरा ना ई चलू तऽ। ने, ओतऽ तऽ गाड़िया दियौ ने। एना करू ने, कते दूर अहाँ सब जायब द्वारा ला ला। ले, आ दुनू भाई हम चलि जाइ छी गपशप करे। हेतै। हेतै, ला नीक से जिया। ठीक है, बढ़िया जगह रहब घरे। ठीक है। हेतै ले। आ झगड़ा लड़ाई केकरो से नहीं करिया फेर होतौ। नहीं हेतै झगड़ा, बुरारी में ककरा से करबै हो। चाची रूपचंद के कहि देला जे बुढ़बा आबैया, मन खराब। रूपचंद। हाँ। पहिले जाइ छली बौआ। की भेल काकी? देखू ने, अहाँके काका फोन केलक, अहाँके बाबू के ने तऽ बड मन खराब भऽ गेल। हाँ, मन खराब भऽ गेलै? हाँ, तऽ आबि रहल यऽ ओहे लाटे। की कहै छै, अहाँके कको के आबऽ पड़ै अहाँके बाबू के लाट से फोन केने छलै, जाके लाबियौ ने बस स्टेशन से। देखियौ काकी, कहने छलै बाबू पैसा पठेबै, हम तऽ पैसा के आस में छली भरि दिना कि कखनी पठेतै। पैसा केना के पठायत? जे कमेलकै सब ओकर इलाजे में खर्चा भए गेलै, तऽ कतऽ से पैसा पठायत तू? ए, जाउ ने लाबियौ ने, जाउ ने। हेतै हेतै, जाइ छी हम लेने आबऽ। हेतै, जाउ। कहै छलियै बाबू हो नहीं जा, तऽ तू कते जिद रखला हमरा ला से कहता। नहीं रो। हैं? काम तो शुरू में ठीके देलको। हाँ। बाद में बड़ धानो काटऽ पड़ै छलो, अपने बोझा उघऽ पड़ै छलो। जब तोर शरीर ठीक नहीं छला तऽ हमर कनिया हमरा पर कनिका अथी केलकै तऽ तोरा केना सपोर्ट लिए भेला? रो, हम हैं? तऽ कहली लव धप कनिया छौ, ई केना के ओकरा छोड़ि के जेबही? सब दिन लवली भौजी घरे आबि के कर्जा ला तंग करने रहै छलै, की कहै छै? करबही? आ तोरा एना सुनलियै तऽ हमरा दिमाग नहि काम करै छै। हमरा तऽ बुझाइ हँसी। छै जे हम घुरि के घर नहि बरू। कथी भेल? कथी सब ओहिमे ध्यान छै, बड़ भारी बुझाइ है। ए बाबू चलि एलै। हे तू कथी एक चकाल छै? तऽ बाबू के मन खराब भऽ गेलै। कहै छली मौगी तोरा, हम नहि जेबै। बाबू के केना देखी, देख केना थर थर कर। ए देखै छ केना बजै बाबू हौ। रो, हमरा एखन कुछो नहि सुना। बैठ लू, धरू ई घर ने कारे हम बाबू के पठा दिलिए, हम अपने चलि जैती केनाहितो तो कहता टेंशन नहीं रहती अते। नहि। बेसी मन तन खराब भऽ गेल बा हौ। कते दिन एकरा तऽ झूठे के मन खराब हे गो। कनी मुंह में ताला लगा के राखू ना। कथी मुंह में ताला लगा के रखते हो आँय? हम तऽ बुझै छै बुढ़बा के तऽ टाइम पर खाना मिलत हेतै ने, है तऽ पेटबा ने घर आबे के मन छलो तऽ 10 गो बहाना बुढ़बा करे, मन खराब भऽ गेल कहाँ दूना। ए हे चुप ना तू कनी। आ मरही के छल तऽ ओतऽ मरि जेती ना तऽ अबे के चल। तोरा बोली तोरा। रो चल। कथी बोल बाप? रो, आब तऽ हम अपने मरि रहल छी, बुझाइए नहि जीव आ कथी ले तू सब दुओ प्राणी में मारि कर देबो आरो। नहीं अगर मुँहे पर बसल है। सब ई बुढ़बा के चलते होय, मरे करे तऽ बुढ़बा ओनिये मरि जेतै ने। मारि खाली की भाई, बुढ़बे के चलते मारि खाइ छी। नहि छलै बुढ़बा तऽ कते नीक सुख से रहै छली गायब टमाटर घर। चुप के मुँह दियो। ओए, हमर पैसा कहिया देबै? जे दैया बुढ़बो चलि एलै, आ बोलू कहिया देबै पैसा? अब भौजी अब टेंशन नहीं लू है। देखै छी बाबू के मन खराब भऽ गेलै गे, बुझलियै? तऽ आब ओना तऽ ए बाप के माय के मन खराब, हमर पैसा अहाँ कहिया देबियै? आ देब भौजी पैसा। आब कहने छली नहि पठे बाबू के, आ एकरा चलते ई कथी कहै छै बुद्धि लेस के चलते पठेली ग। कहला बहुए ओहन कहने छी, ओहि दिन बड़ धड़ाक से बदली मुंह पर पैसा फेकब, फेकू अभी। हाँ भौजी, अहाँ तऽ बुझे वाल छी ने, हम अपने जाइ छी कमाइ ला, बुझलियै? जाइ छी छाड़ आर के बुझा 2-3 जे दिन ने में से चलि बुढ़बा अबै। करबे और कोई ना करबे। हाँ कैला नहीं, अहाँ के हमर पैसा दै छी, बहु के अचरा तर में रहू ना तब दऽ दे पैसा। है भौजी, गोर लगै छी, अहाँ एते नहि बाजू, हम पैसा बेसी दिन नहीं राखब, बुझलियै? हम एहि बहू के बात पर चलि एली। तऽ जाउ बहू के चाटू ना, ओतऽ बैठ के पैसा नहीं दियौ दोसर के, कर्जा लऽ के बैठल छियै से। कोला झूठे के नाटक कर छी ग। ए देखै छी छोड़ देबो ते हम कह दै छियो आ एकटा बात तू सुन ले मौगी तोरा रह के आबे घर में तो रह नीक से बढ़िया से कह आ नहीं रहबे तैयो हमरा कोनो मतलब नहीं है बुझलिए लेकिन हम जाइ छी कमाई बहुरा केहन है जे नहीं पटबै हमरे ला साई दिन राति रह बैठल हे भौजी नहीं बाजू बड़े कुछ एकरा कनी सिखा दियो खाली रहे बाधा बनित रहे काम के बीच में देखो कनिया तोरा कहबो सब दिन घर वाला तोरे ला रहत मुंह देख के बैठो तो पैसा नहीं आबै है पैसा लागी सात समुंदर पार जाय पड़ी कमाई हमर घर वाला बाहर है तब ने हमरा हाथ में पैसा है आ तू कहबो हम घर वाला के संगे संगे राखबै एनी टाइम त केना होतै ए बौआ हैं? तू चिंता नहीं ले कनिया हमरा कनी मन खराब भऽ गेलै ठीक होबऽ दा हम कमा के तोहर सब पाइ दऽ देबऽ देखी सीख कुछ सीख कनिका सीख बुढ़बा से अभी अते मन खराब है बुढ़ापा में कहे कमा के हम सब कर्जा सधा देबो आ जुआने में घर वाला के जब बैठैने छ नीक लगै है कि सिखली कि नहीं सिखली है के कान से सुन ली आई कान से निकाल देली है के ना आबू जाए देबी कि नहीं जाए देबे हाँ आप चल जाओ नहीं रोकब जाय दो तब ने घर में दू पैसो है दो तब ने बुढ़बा बैठ के खैते बुढ़ापा में जे काम करे है आ हम तो चाहे छी कहिया हमर कर्जा सधा देते मूड़ी पर से बोझ हटते एकर।